हे मिस्त्री, ई काम कथी लागिन रोकने छियै? काम केला नहि करै छियै? हे मलकाइन, हमरा तऽ अहाँके भैंसुर जे यऽ रामलाल, इएह कहलकै 4 दिना काम छोड़ि दह, अपन हमरा खुशामद करै लए एते भाना जे मिस्त्री के लापते बोला के। उ कहलक अहाँके? हाँ, हमरा वएह कहलक। उ हमरा घर के कथी गार्जियन है? उ जे जे कथी से अहाँ करबै? हम पैसा दै छी तऽ हमरा से पूछ के कहऽ के चाही ने अहाँके? नहि, हमरा तऽ वएह कहले रहे, चौक पे भेटल रहे जे हो मिस्त्री काम नहि करिए, 4-5 दिना छोड़ि दह अखनी महीना। तऽ हे सुनू, ओकर जे बात करब ने तऽ हमरा से पैसा लै छी तऽ सोचि लिअ कनि। कोनो काज करै छी तऽ कनि विचारि के काज करू, ने तऽ जते भी पैसा पहिनका बाकी है ने, को एकोटा पैसा नहि मिलत, बुझली ने? काम करै छी तऽ हमरा से पूछि के करू। हमरा घर के गार्जियन नहीं रामलाल जी, बुझलिए ने, जे हुनकर बात करै छी यहाँ। जाउ, काम करू आब। अच्छा, ठीके छै, हमरा ओकरो से भेटऽ पड़तै एक बेर। ओकरा से किया भेटबी अहाँ यो? अगर ओकरा से भेटब ने तऽ एकटा रुपया नहीं मिले वाला है। उ तऽ चाहै है कि जनकपुर वाली के केनाहू के घर रुकि जाए। हमर घर वाला एते कठिन से दुबई पर रहि कऽ पैसा पठबैया हैं, आ ओहि ओकरा की जाय मुड़ी मचरा के? उ तऽ अपन घर बना भी नहीं सकल के, आ हमर जे घर बनी ओकरो चाही तोड़ि दी, ईटा के एक एक ईटा के घींच ली। तब कहे दुनिया में जड़ऽ वाला के कोनो कमी नहीं। जाओ, काम करू आब। देख तऽ हमर मिस्त्री के केना रोका देलखिन। हँ, एकरा हम देखबै छी बजर खसुआ के नहि जे एकरा हम आइ नी 70 करम बिता दै छी तऽ हमरा के घर नहि के घर बनाबऽ नहि सकलकै अपना, आ जे हमर घर बनी तऽ ई मिस्त्री के भड़कबही। एकरा हम देखबै छी। आयो मिस्त्री, यो मिस्त्री। हाँ यौ। ई कोनो तरीका छै? देखियौ तऽ घड़ी में कते टाइम भेलै, माथा पर दिन एलै। एते बेर के जे एबै तब काम हेतै? यौ। हमर भाय विदेश में छै, हमरा भावो के अहाँ पैसा ठकना फुरै छै? यौ, जाओ जाओ, अहाँ से बात करे वाला रहले। हा, अहाँ कहलिए काम नहीं करे ला, लेकिन हमरा तऽ अहाँके भावो तते धमकारलक जे धमकारबे करलक जे अहाँ के जे पैसा हमरा पैसा हमर दू दै भाव छै। पैसा दे ने, हमर भावो पैसा दे ने यौ। अहाँ ओहि दिन की कहलियै यौ? नहि आब काम ताम पर, अहाँ छोड़ि दियौ। चुपू ना, अपना आरके दू गोटे के बीच के बात छै ना, बजबै तब हेतै। ओहिना हम भावो एतै ने हमर, ओकरा अगाड़ी में हम एकदम मुन साठि जगबै छियै जे हमरो केयर करै छै। हमर घरवाला नहि छै तऽ बाते ने अहाँ बुझै छी। नहि नहि, तऽ अहाँ दै छियै पैसा हमरा, अहाँके गप हम हरदम मानैत रहब? हमहूँ बेरोजगारी बढ़ि जेतै ने। ए, तऽ हम या हमरा भायमे कोन फरक छै यौ? तऽ कहियो ने अपना बाबो के देतै हमरा पैसा उ बैठा देखियौ के। समय से आबू आ समय से काम करू। हम अपन एबे करतियै समय से, खाली अहाँ रोकि दैतियै काम हमरा। हे, हिनका कथी लागी बीच में चप्पर चप्पर करिए हैं? हमर मिस्त्री के काम किया रोकबा देने छलिए? मिस्त्री बेर के एले तैं कहै छै बेर के किया आबै छै, 4 दिना काम किया रोक देलियै से हिनकर कहै। सब बात हम बुझै छियै, ठीक ना? ई नहीं बुझल जे जनकपुर वाले के कुछ पता नहीं है। हमरा सब कर्म कांड हिनकर बुझल छै, बुझलियै ने? कथी बुझल छै? की हैं? केलियै हम? की कहलियै? हमर मिस्त्री के काम किया रोकने छलियै अहाँ? हे मिस्त्री, हम काम रोकने छी? तऽ ओहि दिन कहने रहियै ने। हे बाबा, तऽ हम कुर छै, एना के झगड़ा नहि लगबो हमरा दुनू भाई में। हम कहि दै छियै, हमरा घर के ऊपर ना आँखि उठा के देखू तऽ आँखि नोच लेबै। ओते मेहनत से हमर घर वाला कमाई है विदेश में, दुबई में, एकरा चुगलियनपन करला। आ देखियौ कनिया, गलत फहमी भए गेल अहाँके। गलत फहमी भऽ गेलै? हमरा सही फहमी भेल है। जाउ एहिठामसँ, आ हमरा घर दिशा ना आँखि उठा के नहि ताकू, हमरा मिस्त्री से नहीं बात करू। आ हमरा जे छोड़ा फोन कए के कहै छै भैया घर बनै छै, कनि देखैत रहियै से? कहियो नहीं कहै है। हमर घर वाला हमरा कहलकै, भैया के द्वार पर टपा नहीं दिया ना तो अपना घर के ईटा खींच के ल जतो। तब कहै छै घर वाला चलि जाइ छै विदेश तऽ मौगी के मुंह पुरखी चलऽ लगै छै। हमरा आरके मरद नहि छियै? घर परिवार के लोग नहि छियै? तऽ जाउ ने, अपन घर बनू ने, बड़का मरद है तऽ। हमरा घर दिशा नहीं ताकू, हमरा मिस्त्री के नहीं रोको। हम एक माय के कोइक से जनमल छै, सहोदर छियै। हम देखबे करबै, रेख देख करबे करबै। ई मिस्त्री झगड़ा लगा के छोड़ि देने छै। हिनकर मायो बुझियै कि कते ई जासूस है, कते ई खेलल आदमी। हमरा से नहीं शांत जाइ छी, बुढ़िया के भेजऽ लागी। बुढ़िया एकरा ठुनका से ठोर फोड़ के ला। ए बाप रे, की ने कह देते बुढ़िया जेना। हाँ, अबै छी पहिने बुढ़िया के बजा के, तब एकरा देखबै। देखो, उनटले एकरा हम संग संग सब चीज गिट्टी आनि दै छै, बॉल आनि दै छै, सीमेंट। ई आनि दै काना मिस्त्री आने है कि ई आने है, हैं? तोरा कतबो करता गुण गौरव नहीं छै तोरा। बुढ़िया के बुझलियै ने? भेजै छी तब एकरा। छोड़ा बुढ़िया के यहाँ से विदेश से पैसा बुढ़िया कमा के पठा मोन दै माति छी गेला एकरा। यौ। तब कहै छै जे देखो, कहै छै जकरा खातिर चोर कहला से कहला चोरा। छौड़ा फोन पर बगड़े, भैया एगो मकान बनै छै, देखैत रही एगो बाप रे, ओकरा मौगी के तऽ कोनो गुण गौरव नहि छै। हम स्त्री एहन झगड़ा नहि लगाउ, नहि काम करबै तऽ नहि काम करू। यौ तऽ अहूँ तऽ कहि दैत रहै छियै हमरा, हम केहन गेलहुँ अहाँके दुनू गोरेके मिलानी नहि यऽ। हँ तऽ मिलानी नहि यऽ कहि दै छी तऽ अहाँ ओकरे मुँह पर कहि दै छियै। कहऽ पड़तै ने, हमरा पर बोले है तऽ हम नहि कहबै? ए, सोना के ठीका दे दू। आ ठीका दे या नहि दे तऽ हमरा तऽ पैसा दै छै नहि भाय, नहि मलकै नहि ने। अहाँ हमरा परिवार में झगड़ा नहीं लगाओ से कह देलू। नहि, झगड़ा नहि, हम सही गप बोलबे करब हम। सही गप। 2 दिन ना काम करबै तकर बाद चलि जाइत रहबै। हमरा आरके तऽ सब गोटे एके रहबै। अहाँ रहबै ने यौ तऽ हमर काममे के बाधा डालि दै छियै अहाँ? अहाँ काममे बाधा डालि दै छै कहाँ देना कहै छै जे देखल लोक खातिर कहै छै। अरे तोरा की सब बाजै छियै एहिठिना? हमरा गेलै कनिया कहै लए हमर पुतोह। हगे कनिया के तऽ पाँखि चढ़ि गेल छौ मे। तोरा पाँखि चढ़ि गेल छौ। आ फेर हमरे दिसन तू बाजै छी, ओकरे दिसन बाजै छी? हैं, घर बनबै छै ओ तऽ तू कनिया एलै कहै लए तऽ ओकरासँ तू मुँह लगबै छी एना के हम बोलै मुँह लगबै छै, ओ मुँह लगबै छै। हमरा कहै छै कोनो काम नहि छै एकरा देखै के किछो के, गिट्टी पर बाल आ पत्थर आ सीमेंट के आनि देलक। तोरासँ ओ कम बुझै छै? करतै जे मन हेतै से करतै। एहि आबै छै मिस्त्री के, एहि मिस्त्री के हम नहि बुझने रहियै एहन आदमी छै ई। मिस्त्री ठीके छै। अगे बच्चा खसबै लए हम नहि एबो गए एहिठिना गए। नहि अभी तऽ ओकर घर नहि बनतै। घर देखै छियौ ने केना के बनायल छौ। हर हर माद उठा के राखि दैया। हर माद नहि, ओकरा ओकरा छोड़ा के ओकरा कहि दही फोन कए के, हम कहै छियै जनकपुर वाली रहतो कि हम ई रहबो। नहि, जनकपुर वाली में तोरा कथी गानि गड़ल छौ से कह तऽ पहिने। ई मौगी हमरा मुंह लगल किया उठे जो गे? आँय, जे छोट के कोनो सीमा लेखने छ? ए मुँह लगबै मिस्त्री छी? अखनी हमरा मुंह लगल, हाँ? मुंह लगल के। नहि तऽ अहूँ तऽ हमरा बार बार कहै छलहुँ काकी। हाँ, की कहै छलहुँ? कतौ भेटल हे मिस्त्री काम नहि के करेला, काम करिया तऽ टेढ़ घोंच कर अरे बेईमान मारे गर्दन कटा से सब सिखबैत रहै छौ रे। हमरा। भए छौ घर बनै हम छै। लगल तमीज में लगन। ओ झूठ बाजै छै मिस्त्री। हम तोरा झूठ मोहन बजबै? नहि कहै छौ ओ अखनी रे। हाँ तऽ जनकपुर वाली का कहना जरूरी छलै एकरा? कहनाइ जरूरी डहमा कुर कहा के नहीं तऽ मिस्त्री का ई बिगाड़ कर एकर दिल सीधा छै तब ने उ बोलै छै रे। कि तोरा घर का हम नहीं काम हम रखबे देलियो। हाँ। कह दे ओहि मुगिया का जनकपुर वाली का बने ले तऽ मकान तू बने ले। देखै छियै मिस्त्री, बने ले। ई काल हमरा घर बना देतै। तू बने ले, एक बाप के बेटी छै तऽ ओकरा कह दे मकान बना ओकर ले। घर वाला विदेश में छै, जे जा मन पुरे छै से से करै छै। जाइ छियै कचहरी में निवेदन देबै आ तहूँ काम कए ले तऽ मिस्त्री। हमे तऽ काकी देखलियै? काम करबे करबो, देखै छी हमरा से शान्ति भी देखबै छौ। मिस्त्री, हाँ। अहाँ काम करू बुझलियै? देखियै कतऽ तक पावर लगबै छै, हमहूँ देखबै। ओ विदेशमे छै, आँय, ओकरा बहुके एको आदमी लोग नहि कहै छै घर जे सब बनलै हर हर खटखट लोकके सिखेना फुरै छै। ई ई कम यऽ डहमाकुर ई अगर हमर सब बाउल गिट्टी बर्बाद भए जेतै, वर्षा बुनी हेतै, धोखरि जेतै ने। हमरा तऽ इएह रोकि दै छौ। अहाँ काम करू, ओकर बात नहि सुनू। हँ, हेतै। एकरा ठीक छै। जतऽ तक हेतै ततऽ हमरा पर आ जनकपुर वाली पर लड़ैत रहतै। अहाँ काम करू, अहाँके पैसा देने छी ने हम। हाँ, हाँ। एकर गप नहि सुनू। आब मारूक छै, आब एकर गपे नहि डरमाकुर सुनबो छै, हम। गुंडा छै ई। हमरा कहै छै केहन, हम तऽ बम गिट्टी आनि देलहुँ। अहाँके कहै छै कि काम नहि करू। अहाँ काम करू, अहाँके हम पैसा देने छी ने। हमर बात नहि सुनै छै हजूर। अहाँ काम कथी लए रोकलियै? सर, हमर एहिमे कोन दोख छै? ओ अपना दुनू गोरा मे ने फैसला करतै। अहाँ काम रोकू ने। हमरा काम गाँव पहिने रोकू, काम कथी पहिने ला रोकू काम अहाँ। होतै? आ आ हिनका कथी ला बजा पुलिस के किया बजा के लेलकै ये? हम अहाँ सबके की छै? रामलाल जी ओतऽ जाके पुलिस स्टेशन में जाके जे कहलकै जे तऽ जथाभावी काम कए रहल छै जे काम रोकबऽ पड़तै से कहि के कहलकै। नहि एगो बात कहू सर, घर बनेनाइ जथाभावी काम भेलै? नहि तऽ ओहिमे झेल अहाँ सबके की यऽ? कोई झेल एकर नहि। झेल एकर हमर भाय जे छै हजूर, एने सुनू, कहै छी हमर भाय विदेश में छै, हमरा जे छै से फोन पर कहैत रहै छै आ ई जे छै से ओकर कनिया छै हमरा दादागिरी देखबै छै हजूर। कथी लए दादागिरी देखबै छियै अहाँ? हम कुछो दादागिरी नहीं, ओकर उ चाही कि एकर घर नहीं बने आ ई घर हमरा नाम पर है सर। अरे ई घर कागज हमरा पत्र नाम कहाँ देखऽ नहि छै एकरा नाम पर हजूर, हमरा नाम पर छै। अहाँ नाम पर कागज ककरा रुकू लग सर, छै? एखन हम लऽ कऽ अबै छी। कागज ककरा लग छै घर के? अहाँ लग छै कि ओकरा लग छै? कागज अथिये कचहरिये में छै हजूर। कचहरिये में छै? हाँ, हाँ। अहाँके कागज कचहरी में यऽ? हाँ। आ ओ तऽ कागज कागज लबै लए गेल। देखियौ सर, ई लाल पुर्जा है ना? हाँ। हमरा नाम पर है ना? रुकू, देखै छी हम पहिने। ई हमरा देख के जर है सर, हमर घर वाला विदेश में है ना। ई जमीन आ घर तऽ एकरे नाम पर हेतै। अहाँ झूठ बाजै छियै। ओहि डुप्लीकेट कागज छै हजूर। डुप्लीकेट नहि छै, ओहिमे नाम लिखल है सरकार पूजा के जनकपुर स्टाम्प वाली। मारल है, सरकार के स्टाम्प मारल है, केना सब चीज गलत स्टाम्प मारल है। होतै? अहाँ झूठ निवेदन करे लए गेलियै ई पुलिस जो स्टेशन नहीं मे। है, ई अपन ना अपन सन पट्टी देखाबे के लागि यहाँ के लऽ के आयल ए, तऽ ग। कागज तऽ ठीक छै। डुप्लीकेट घूस दे के बनेने छै हजूर। ना ना, ओरिजिनल छै, देखै छियै ने ओकर फोटो तोटो सब चीज छै ओहिमे। अहाँ झूठा ई हमर निवेदन घर नहि चाही, रोकबै छियै तऽ काम बालाजी। केना रोकबै छियै अहाँ? काम एहने एहने ठगरवा सब एहि समाज के गंदा करे छै, लुच्चा मारे लंपट अभी सब। दौड़ दौड़ घर रखबाबे हैया है। देखी, नमस्कार बुझी सर। ना। नमस्कार। आप बुझी ना। ई लाभ लै अहाँके। हाँ, हमरा कहे लगे जे जथाभावी काम। काम कर रहल छै, हमर नाम पर जमीन छै, से सब हमरा थाना में कहै छलै। अखनी ए पुलिस देखियो हजूर। सारा देखियो। बेच ना। ला के जाओ एकरा से। कागज राखू, अहाँके ई हमरा जमीन छै, बड़ा कागज डिस्टर्ब राखू। करैया। सुनियो सर, हमर गप। न कहू। एकर घर वाला छोट ई जेठ विदेश में कमबै छै, मशीन वाला काम करै छै, मुंह जरै छै आ ओकरा देख के ई मरै छै। हैं? कथी लए मरै छियै? भाय प्रगति करतै तऽ हैं? मरबै अहाँ? ई भर के मुंह हजूर, हमरा सबके मुंह लगबै छै ई। कथी लए मुंह लगबै छियै अहाँ? ये मुंह नहीं लगबै छै, देखै छी ने ओ सुनियो सब ना। मने के लगबै छै? ए, ए, फेर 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 ए, छुपलो जेतै। देखलियै, देखलियै, देखलियै अखनी सामना में। सोझा में जाइ छ तऽ तू पड़ोस में की करै छहो? बाप हे, ई हमरा सोझा में जाइ छ भागो के मारे ल। सब- भागोए लगतै ने भाग हमहूँ कनिया। तऽ एकर मैच छै, झूठ नहि बोलबै। केना ने केना कर रही। एकरा पर लगल रहै छै भावो से। एकरा हम लऽ के जाइ छियै, ई ठकी जाइ छै झूठी निवेदन दै लए, झूठा निवेदन दै लए जाइ छै पुलिस स्टैंड में, जमीन ओकर नाम पर है, एकरा हम लऽ के जाइ छियै। ओए हजूर, हम ना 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 ना, लम्पट लुटा ए, के ना हजूर, ना। एगो मेह गे। ए, चल। सर, अरे सुनू ने, कहै छी छोड़ि दियौ ने। भन्ने भेलै हैं, बाढ़ आबै छलै, कहै छै ने जे ने करता उहे भरता, जे खदा खोने ना तऽ उहे भरे है। हैं, जेहने झूठा निवेदन गेलिए ना पुलिस के समझी मजाक, पुलिस ना लंबा हाथ होई कानून के, एके बेर मुंह नोच ली। ठीक छै मलकाइन, आब भनल लए गेलै, हम आब तऽ काम करबे करबै। हाँ, बड़ आब ओकरा disturb छोड़तै करै जेल छै। सँ? काम भनल करबै राखने छी। रहब सर, जो लए जाउ। हाँ। बड़ा आब जे काम रोकै लए हमर। नमस्कार, सादर प्रणाम। हम और पूजा जनकपुर वाली के जोड़ी अपने सब सदा सलामत रखना चाहिए, अपने सब ढेर सारे प्यार देना चाहिए। तो अपने सबके श्री चरण कमल में सादर प्रणाम हम दोनों आदमी के। और अपने सब रामलाल सो मैथिली चांद रामलाल जी और रामलाल ऑफिशियल का ई पर्सनल चैनल चाहिए। अपने सब अहिना आशीर्वाद दैत रहू, लाइक सब्सक्राइब करैत रहू आ अपने सब फुल इंटरटेनमेंट लैत रहू। नहीं हाँ ये।